खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। चाय है? हाँ, चाय है। केना बुझि गेलै जे हम अबै छी जे बना लेलियै? यहाँ अपना लए बनबै छै ने, तऽ हमरा मालूम छलै यहाँ एते पढ़ा चलि अबै छियै, ताहि लए बना देलियै। ए अच्छा अच्छा अच्छा, चलू। ये केना को जे छै सुना? सटियाइत रहै छै आ ओहे नहि बैठ रहतै। नहि मन बैठो, अहाँ लग बैठब। अरे बाप रे बाप, कथी है? आय। कथी है? ई सुनू ने। हाँ। चाह पीनू सेना जाए। कथी कहलियै? बड़ गरम लगैया। बाजू ना, लाइन कटल है। लाइन कटि गेल? हाँ, पंखा चलते से कतऽ से चलते? सुन ना, हम ना घर भाड़ा लगा देलियै। कत भेल? ई घर कले भाड़ा लगेली? के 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 कोनो छोड़ा है? नो है। कोनो मर्दबा है? ये नो है, खाली मर्दबे छाड़ा देखाइ दे अहाँके। कथी बोलबा है? हे भगवान, सनकल छी अहाँ। ये सुनू ना, लड़की के देले भाड़ा। ओकरा संग के है? लड़की के? कोई नहीं, अकेले है। तो भाड़ा लगा के ले दिलिए हमरा। सुन, हमर बात सुन। हम अपना घरे ककरो आस पास में टपक कर दै छियै। पहिले हमर बात सुन ना। हम अहाँ के बात सुन लेली। भाड़ा लगेली अकेला? भाड़ा। हाँ? देखियो या 5,000 के महीना दियो है, तेला लगा देलिए। 5,000 तऽ होतै ना। अहाँ तऽ बाते नहि बुझै छी, कथी कहू। केहन है? बड़ निमन लड़की, देखो ने निमन आ संस्कारो बड़ बढ़िया है। है? हाँ, एकदम बढ़िया घर के है। ओहन जे लबली लुची समझे छै ने, तेहन नहीं उ लड़की है। नहीं नहीं। हाँ, बड़ निमन है। चलू तब ठीक है। हाँ, आ टेंशन नहीं लो, बड़ बढ़िया है। हमरा जरा बात विचार नहीं करे, बुझलिए? ए, हाँ, बड़ निमन। चलू, ऐसे कम से कम अहाँ के पॉकेट खर्च निकल जाए। पॉकेट खर्चा, मेकअप सब किन लेबै। हम बुझै छी ने, अहाँ अपन दाव में रहै छी हटकर तऽ। दूर हम मेकअप करते हैं, बढ़िया लगै छियै। नहीं से तऽ मेकअपे करै छी तऽ बढ़िया लगै छी, बिना मेकअप के तऽ भोरे भोरे कए दिन हम डरा गेलियै। अयो, यहाँ बात कहै छी अहाँ? हाँ, हम डरा गेली तऽ नहीं कहिए। यहाँ को कहि दै छियै, हम पहिले कहि दै छियै, मेकअप करते डरा है क्या सुंदर लगी है। सुंदर लगै छै? हाँ। हाँ, सुंदर तऽ लगी है, लेकिन बगैर मेकअप के वही से 24 घंटा रहै छी लेपने। बाहो बाहो, हम मेकअप करसे मात्र सुंदर लगै छियै आ ओना नहि निमन लगै छियै। अहाँ नहि पतिया छी ने? हाँ। अहाँ अपना नहिरा एक दिन जाओ। हाँ। आ बिना मेकअप के अहाँ अपन मुँह अपना बाबूजी के देखियौ, नहीं भाई गेली डर से तऽ फेर कहब हमरा। झूठा नहीं दन, हम बिन मेकअप के बढ़िया लगै छै, अहाँके हम देखायब। आइ के सकल नहीं निमन लगे भाव। हम सब कहाँ मेकअप करै छी? हम कोन मेकअप कइने छियै? एगो लिपस्टिक लगै छै, काजल। लिपस्टिक के लागल है? हाँ। एहि पर कथी कथी पोतायल है से हम नहीं देखै छियै। कथी पोतायल है? ओहिना चमकैया। हो बाबू, पीत नहीं लगाओ। हाँ, पीत लड़ि के तऽ लिअ आ पी लिअ जे बाकी से। ये पी लो, कहाँ दो ना, सब पी लेने हैं, पी लो। अरे ई पी लेब तऽ मेकअप के जरूरी नहीं पड़त। कै लगे? घर वाला घरवाली में प्रेम बढ़ै छै जूठा पी तऽ। हाँ। आ जहिया प्रेम रहै छै ओकर घरवाली के सुंदरता ओहिना निखरै छै। हैं? हम जूठा टूठा पीने छी, हम कहाँ कतऽ से दारू पी के अबै छी? ए, कोई दारू पी छियै? चौक पर जाकऽ। एक दिन पी लेली तऽ जैसे सब दिन के नाम लगबै छी। एके दिन पी छियै? हम तऽ सब दिन देखैत रहै छियै जाइत। आ छोड़ू ओ बात के। हाँ। कहलियै लड़की ठीक है? हाँ, बड़ बढ़िया, हमर बाते छोड़ दू, बड़ बढ़िया। निगरानी राखब। एकरा पर? हाँ, कोनो एनी ओनी कोई फाजिल आदमी नहीं आवे घरे। है अहाँके खाली उहे सुझाय दे, अब खराबे नजर अबे सब। बड़ निमन है, हम काला राखू ओकरा पर नजर उजर नहीं लगै छै, बड़ निमन है। तऽ अहाँ नहीं राखब कि ना? हाँ, हम तऽ रखबे करबै। अहाँ आँय, ए, रे बा, कहले नहीं रखबै हमरा घरमे तऽ। याय 16 बजा के कौन बहुते चलने नहीं चले नाव होके जो कौन है में ठंडा पानी आवे तो मतलब एकदम फ्रीज सब में ठंडा पानी को तो एहने पानी पीते। नमस्ते भैया। ए, नमस्ते। अहीं ले लिए रूम? हाँ, हम ही ले ली हूँ। अच्छा, कतऽ घर है? हमर घर मगवाही। महुआ है? हाँ। ये पढ़ल आइली है? हाँ। अच्छा, कते में पढ़ै छियै? 10 पास के लिए 11 में लिए। 10 पास कऽ के 11 में? हाँ। नीक से पढ़ब। ठीक है। बात बुझलियै ने? हम्म। हाँ, एकदम बढ़िया से पढ़ू आ ककरो जैसे लाइब जायब नहीं। ठीक है, ठीक है। ठीक है? हाँ। जाओ। लड़की तो ठीके बुझाइए। हाँ ठीक है। खाली कहि देबी केकरो लऽ के आबे नहीं। तो अपना घरे? हाँ। नहीं होती केकरो, हम कहि देबे। इन्हीं की जैसे मेला लगा ली। नहीं होता है कि ना करते छी से पूछै छी। लड़की बड़ बढ़िया, देखू देखू ने निमन है। अरे देखो में नीमन ही तो हमरा कथी करे के बियाह करे के? है, एहन बात के बोल छी अहाँ? सेम कहलियै। कथी कहलियै? बहुते संस्कार घर के है। हाँ। ओहिना देख के केना कहि देली संस्कार घर के? ये बतियाइत रही हमरा जोरे, अहाँ नहीं रही छी तऽ। बुझैत रही छी। से है। हाँ बढ़िया है। बहुत दिन से कहै छलियै घर भाड़ा लेब, घर भाड़ा लेब, केकरो हम नहीं दै छलियै, लेकिन आब अहाँ एते जिदे कैलियै, हमरा देबऽ पड़ि रहल है। तऽ कथी करबै, जो ढौआ दया हेत ने नून तेल लागी, अहाँ बात नहि बुझै छियै। ओहने छलै खाली पड़ल, ताहिसँ दऽ देलियै। चलू ठीके होतै। नाश्ता बनलै? नाश्ता? हाँ। हाँ हाँ, चलू ने बना देबै छी। कथी बनलै? रोटी भुजिया। जरानी दिलियै? बा अहाँ केना बजैत रहै छियै? नहि जरैलियै, बढ़िआँसँ बनेलियै हम। जरल होइत ने तऽ देखाइयो देब ने। कत देखा देबै? सब भुजिया खुआ देब। हमरा? हाँ। अहाँके खिया देब। चलू। हमरा? हाँ, चलू ना। जरल हम नहीं खाइ छी। ये जरल नहि, बढ़िआँ बनेने छी, चलू ना। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस लोक उजागर राम दूत अतुलित बल धामा अंजनी पुत्र पवन सुत नामा कते संस्कारी है, कते ध्यान से पूजा करी भगवान के है। हर डोर यहाँ संके करैत रहै छी। हे भगवान, कहियो बेटी दिया तऽ हमरा एहने दिया। बेटा देते। हे चुप, बेटा देते, बेटी बढ़िया हुई है बेटा से। चलो खाली संके करैत रही। बेटा बेटी दुनू देते। दुनू? जब बजे गोली। हाँ तो पहले बेटा नहीं, पहले बेटी है। चलो ना। चलो। आप नहीं शंका करब, कते बढ़िया है बच्चा, देखू तऽ हमरा कते माया लगी है, से बाते छोड़ भोले भाले कते संस्कारी, देखू ने सुंदर ना। चल चल चल। अकेला नहीं आयल छलियै कॉलेज? आइ कनि काम छलै ताहिके लागि नहि एलियै। कोन काम छल? कते बेचैन हो गेलियै अहाँके था है। अरे बेचैन तऽ हमहूँ छलियै ने। अहाँ अहाँ कैला नहीं एलियै इतना कहू? पापा कनि कोनो काम कहि देलकै तऽ काम करऽ चलि गेली। सबसे ज्यादा जरूरी काम हो गेलै। जरूरी तऽ नहि होतै, लेकिन पापा कहलकै तऽ करही पड़तै। पापा कहलकै तऽ करही पड़तै। एको एकचोटि कॉल भी नहीं कैलियै अहाँ। कॉलेज में एते बेचैन छलियै अहाँके पता है? अरे बेचैन हमहूँ छलियै यार, कतेक। हमरा से वादा करू ना अहाँ कहियो कॉलेज नहीं छोड़बै। वादा करै छी। पक्का?